प्रणाम करै छी सभ गोटेके। आइ हम अहाँ सबके बीच जितियाके कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। सबसँ पहिले अहाँ सबके ई कहऽ चाहै छी कि जितियाके व्रत किया कयल जाइए, किनका लेल कयल जाइए। तऽ जितियाके व्रत जे लोक करैए से पुत्रके लेल करैए, बेटा लेल जितियाके व्रत कयल जाइए। आ जतेक पुत्रवाली सभ छथिन, पुत्रमानवाली सभ छथिन, जिनका पुत्र छनि से सभ ई जितियाके व्रत करै छथिन। जितिया आसिन मासके अन्हरिया पखके अष्टमी तिथिके ई व्रत कयल जाइए। जितिया व्रतके एक दिन पहिने जितियाके व्रत केनिहार सभ नहा कऽ खाइ छथिन। ओहि दिन माछ मड़ुआ खाइ छथिन, नोनीके साग खाइ छथिन। ई जे पाबनि छै, जितिया पाबनि छै, से माछ मड़ुआ खा कऽ होइ छै। पहिले जाहि दिन नहाइ खाइ छथिन ताहि दिन माछ मड़ुआ आ नोनीके साग लोक खाइ छथि, तहन लोक ई जितिया व्रत करै छथिन। फेर रातिमे लोक औँठन करैए। औँठन कऽ कऽ लोक फेर से पान सुपारी खाइ छथिन आ तखन ई व्रत शुरू होइ छै। ई व्रतके दिन पानिओ नहि पीबै छथिन। ई बहुत कठिन व्रत छै। ई व्रतके दिन व्रत केनिहार सभ नहि पानि पीबै छथिन आ नहि मुँह धोइ छथिन। मुँहो नहि धोबऽके रहै छै ई व्रतमे। फेर भरि दिन भरि राति ई व्रत रखै छथिन आ प्रात भेने फेर पारन दिन ई व्रत तोड़ै छथिन आ पारन दिन फेर सभ खीरा औंकुरी चढ़ाकऽ जितवाहनके आ फेर व्रत तोड़ै छथिन। पारनो दिन लोकसभ अपन गेनहारीके साग औंकुरी दऽ कऽ बनाकऽ आ खाइ छथिन आ फेर पारन करै छथिन। तऽ चलू आब अहाँ सबके कथा दिस लऽ जाइ छी, कथा कहै छी। जितियाके दूटा कथा होइए। जे जितिया जतेक गोटा जितियाके व्रत करै छी, अहाँ सब जितिया दिन व्रत कऽ कऽ कथा जरूरे सुनब, किएकि जितियाके व्रतमे जितियाके कथा सुननाइ अनिवार्य छै। ओ लोक सुनबे करैए। तऽ जतेक गोटा छी जितियाके व्रत आ जितियाके कथा सुनबे करब। जे सब व्रत कऽ रहल छी से सब जितियाके कथा सुनबे करब। जितिया व्रतके दूटा कथा होइए। एकटा तऽ जितवाहनके कथा होइए। जितवाहन के छथिन, कोना हुनकर जन्म भेलनि, कोना हुनका वरदान भेटलनि, जितवाहन भगवानके एकटा कथा होइए। दोसर कथा होइए चिल्होरिके आ सियारनीके, गिदरनीवला दोसर कथा होइए। तऽ अहाँ सबके हम पहिलेवला जितवाहनवला कथा कहै छी, से सुनू। एकटा गाममे एकटा खूब बूढ़ वृद्ध एकटा ब्राह्मण रहथिन। हुनका केओ नहि रहनि, एकटा बेटी रहनि। हुनकर जे पत्नी रहनि ओ पहिलेहे खतम भऽ गेल रहथिन, मरि गेल रहथिन। ओ अपनो एकदम झुरकुट बूढ़ रहथिन, मरहेवला रहथिन। हुनका जे एकेटा बेटी रहनि ओ बेटीके नाम रहनि कुमरबरता। ओ ब्राह्मण बूढ़ तऽ रहबे करथिन, ओ मरि गेलाह। ओ जे मरला तऽ अहिना हथिया नक्षत्र रहै, आसिन मास रहै। हुनका मरलाके बाद वर्षा खूब बरसऽ लागल, खूब मेघ होइत रहए। तेहन वर्षा नहि वर्षा जे उबेर होबऽके कोनो नामे नहि, कोनो चर्चा नहि। हुनका केओ नहि रहनि, एकटा बेटी मात्र रहनि कुमरबरता। आब कुमरबरता सोचलखिन जे एना जे रोजे खूब वर्षा होइ छै आ एहन जे वर्षा होइ छै तऽ एहिमे हम से बापके श्राद्ध केना करबनि, केना ब्राह्मण खुएबै, केना कऽ हम एतेक ओरियान करब श्राद्धके, से केना की हेतै। हुनका मरला एक दिन बीतल, 2 दिन बीतल, जहन 5 दिन 6 दिन भऽ गेलै तहन कहलखिन आब तऽ नओ केस हेतै, आब तऽ एकादशा द्वादशा हेतै, भोज भात हेतै, से हुनकर श्राद्ध हम केना करेबै, ई वर्षा तऽ छुटिते नहि छै। कुमरवर्ता जे रहथिन से पूजा पाठ बड्ड करथिन, बहुत सती रहथिन, भगवानके खूब अपन मानैत रहथिन, भगवानपर खूब हुनका श्रद्धा रहनि। ओ एक दिन फेर कहलखिन भगवानके से हमरा बापके श्राद्ध करऽके अइ, से एना जे बारिश हेतै, एना जे वर्षा हेतै तऽ हम एहिमे श्राद्ध कोना करब, कोना कऽ हम सामान सब ओरियाएब आ कोना हम श्राद्ध करब, से हे भगवान अहाँ सबके आँगनमे वर्षा करियौ आ हमरा आँगनमे अहाँ रौद उगा दिअ। ओ कहलखिन भगवानके जे हमरा आँगनमे रौद उगत तहन ने हम श्राद्धके सबटा ओरिआन करब आ श्राद्ध करब, से हमरा आँगनमे अहाँ रौद उगा दिअ। आ ओ कहलखिन भगवानके जे हमरा आँगनमे जे अहाँ रौद उगा देब तऽ भगवानके ओ कहलखिन से हम अहाँ सङ्गे रहब। ताहिपर भगवान अपन सबके अँगनामे जहिना ओ कहलखिन तहिना सबके अँगनामे वर्षा होइत रहनि, वर्षा कऽ देलखिन आ कुमरवर्ताके अँगनामे खूब अपन रौद उगा देलखिन, खूब कड़कड़ एकदम तेज रौद हुनका अँगनामे उगा देलखिन। ओ अपन फटाफट गेली, सबटा ओरिआन कऽ लेली, श्राद्धके सबटा मसल्ला सबके कुटिकऽ पीसिकऽ सुखा लेली, बेसन सबके घाटि सबके बड़ बड़ीके ओरिआन सबटा कऽ लेली, सब चीज कऽ लेली। एकादशा द्वादशा भेल, अपन ओ श्राद्धके सबटा ओरिआन कऽ कऽ अपन ओ श्राद्ध पुजबाकऽ आओर भोज भात अपन कऽ लेली। ओ अपन बापके श्राद्ध कऽ लेली। श्राद्ध भऽ गेलनि जखन माछ माउस सब चीज भऽ गेलनि, सब भेलाके बादमे प्रात भेने माछ माउसके प्रातक भेने आब ओ सोचली जे हम तऽ भगवानके कहने छियनि से हम अहाँ सङ्गे रहब, तऽ आइ तऽ भगवान औता। जखन साँझ भेल, कुमरवर्ता अपन घर दुआर सबके खूब अपन खूब सुन्दरसँ सजा कऽ बहारि सोहारि कऽ नीप पोति कऽ खूब सौँसे अपन फूल छिड़िया कऽ पलङ्ग सजा कऽ धूप अगरबत्ती सौँसे अपन जरा देलखिन, खाना अपन बना देलखिन, सब खाना पीना बना कऽ राखि लेलखिन, राखि देलखिन। सोचलखिन जे आइ तऽ भगवान औता, तऽ ओ भगवान दुआरे सब अपन अरिपन पुरहर सब चीज सजा कऽ भगवानके पहिरऽ लेल खराम धऽ कऽ सब चीज कऽ कऽ आ ओ अपन से अपना अङ्गनासँ चलि गेली, दोसर अङ्गना जा कऽ सुति रहली। जखन राति भेल, रातिमे निष्भाग राति भऽ गेल, सब सुति रहल, 12 बाजल, तखन भगवान अयला हुनका ओतऽ, हुनका आङ्गनमे। भगवान सौँसे ताकि लेलखिन, सौँसे घर आङ्गन, कुमरवर्ता नहि रहनि। भगवान सोचलथि ई तऽ हमरा साथ बहुत छल भऽ गेल, ओ अपने चलि गेली दोसर अङ्गना आ हमरा बजा कऽ आ हमरा साथ ई छल कऽ लेलखिन। भगवान सौँसे घुमि फिर कऽ किछु देर ओतऽ अपन कुमरवर्ताके इन्तजार केलखिन। कुमरवर्ता जखन नहि अयलथि तखन जखन भोर होबऽ लागल तऽ भगवान अपन चलि गेला। फेर दोसरा दिन फेर तहिना अपन ओ साँझ भेल तऽ कुमरवर्ता अपन सौँसे अपन फेर सजा देलखिन घर दुआरि सबतर सजा कऽ फेर अपन पलङ्ग फूल छिड़िया कऽ फूल तूल छिड़िया कऽ धूप अगरबत्ती जरा कऽ ठाँव पीढ़ी कऽ कऽ खराम धऽ कऽ आ फेर अपन सब चीज कऽ कऽ भोजन बना कऽ राखि देलखिन आ चलि गेलखिन। फेर दोसर अङ्गना जा कऽ सुति रहलखिन। फेर भगवान अयला, फेर ओ सौँसे ताकि लेलखिन घर आङ्गनमे, हुनका कतहु नहि भेटलनि कुमरवर्ता, हुनका नजर नहि पड़लनि। फेर भगवान सोचलथि जे आइ फेर ई हमरा साथ छल कऽ लेलखिन, आइ फेर ई चलि गेलथि। फेर भगवान किछु देर अपन ओतऽ हुनका अपन रुकलखिन। कुमरवर्ता नहि एलखिन जखन तऽ भगवान सोचलथि जे आब ई तऽ नहि एलखिन, भोर होबऽ लागल, फेर भगवान दोसरो दिन चलि गेला। फेर प्रात भेने जखन तेसर दिन भेल, फेर साँझ पड़ल, फेर अपन कुमरवर्ता उठली, सौँसे घर दुआर सबके अपन नीक नीप पोति कऽ खूब सजा देलखिन, सौँसे फूल छिड़िया देलखिन, धूप अगरबत्ती जरा देलखिन, ठाँव पीढ़ी कऽ कऽ खराम भगवानके पहिरऽ लेल राखि देलखिन, भोजन बना कऽ सब चीज कऽ कऽ राखि देलखिन आ ओ अपन फेर अपन चलि गेली, दोसर अङ्गना जा कऽ सुति रहली। फेर भगवान अयला रातिमे, फेर भगवान सौँसे ताकि लेलखिन, हुनका कुमरवर्ता कतहु नहि भेटलनि। आब भगवानके ओहि दिन आब सोचलथि जे ई तऽ बहुत गलत बात छै, ई तऽ हमरा साथ बहुत बड़का छल भऽ गेल। ओ सोचलथि जे ई तऽ हमरा साथ बहुत बड़का छल कऽ लेलखिन हेँ, ई अपने रोज चलि जाइ छथिन हमरा बजा कऽ। तहन आब सोचलथि भगवान जे आइ हम एना नहि जायब। जखन भोर होबऽ लागल, भगवान अपन जाय कालमे हुनका दुआरिपर पेशाब कऽ देलखिन आ भगवान पेशाब कऽ कऽ अपन चलि गेलथि। प्रात भेने जखन फेर कुमरव्रता एलखिन, ओतऽ दुआरिपर देखलखिन तऽ खूब सुन्दर हरियर कंचन गेनहारीके साग भऽ गेल रहए। भगवान जे पेशाब कयने रहथिन ओतऽ ओ गेनहारीके साग भऽ गेल खूब सुन्दर। ओ अपन देखिते मातर एकदम साग हुनका फटाफट गेलखिन, अपन काटि कऽ रान्हि कऽ धोबो नहि केलखिन आ साग खा लेलखिन अकुरी धऽ कऽ। ताहि दुआरे एखनो लोक जितिया करैए तऽ सागमे अकुरी धऽ कऽ खाइए। आ तहिएसँ से औरतके से साग बड़ नीक लगै छै। औरत सभके सागपर बेसी ध्यान रहै छै, साग सब्जी बेसी खाइए। ओ जे साग रान्हि कऽ खा लेलखिन बिना धोले, हुनका गर्भ रहि गेलनि। ताहि लए लोक कहैए साग सब्जी बिना धोल नहि खायके चाही, ओ धो कऽ तखने रान्हक चाही। हुनका आब गर्भ रहि गेलनि। एक मास बीतल, 2 मास बीतल, जखन 4 मास 5 मास भऽ गेल तहन लोकसभ आब गाममे खिस्सा करऽ लागल जे देखियौ कहै छै हम कुमरव्रता छी, हम एहन छी, हम सती छी, आ से देखियौ हिनका तऽ से बच्चा होबऽवला छै। गाममे लोक खिस्सा करए। फेर 9 मास बाद हुनका अपन खूब सुन्दर बेटा भेलनि। बेटाके जन्म देलखिन। अपन ओ बेटाके पोसऽ लगलखिन तऽ धीरे धीरे बच्चा नमहर भेल। जखन नमहर भेल, 4 साल 5 सालके ओ बच्चा भेल, तऽ गामके बच्चा सभ सङ्गे अपन खेलऽ जाइत रहथिन। तऽ जाबेत मैदान रहथिन ताबे तऽ नहि बुझथिन, केओ बच्चा किछु कहनि तऽ ओ उनटा देथिन। ओ बच्चा जे गामके बच्चा सभ सङ्गे खेलथिन तऽ सभ जे कहै गामके बच्चा सभ बाबा दुआरि काका दुआरि, तऽ ओहो कहथिन बाबा दुआरि ई जायत, काका दुआरि जायत। ताहिपर हुनका गामक बच्चा सभ कहै से हइ तू चुप, तू की बजै छेँ बाबा दुआरि काका दुआरि, तोरा कहाँ बाबा छौ, तोरा कहाँ बाप छौ, तोरा कहाँ काका छौ से तोरा बाबा दुआरि काका दुआरि करै छेँ, से तू तऽ अनजनुआ जनमल छेँ, तोरा केओ नहि छौ। जाबे तक ओ नहि बुझऽवला रहथिन ताबे तक तऽ ओहो उल्टा दै छलखिन, नहि किछु कहै छलखिन। आब जखन ओ बच्चा कनि बुझऽवला भेलखिन तऽ ओहो सोचलखिन जे ईसब हमरा एना एना कहैए जे ठीके हमर बाबाके अइ, हमर बापके अइ। ओ अपन ओहि दिन आबिकऽ आओर घरपर चुपचाप अपन सुति रहलखिन। जखन कुमरव्रता देखलखिन जे आइ ई एना आबि कऽ सुति रहलखिन, किछु नहि कहलै कहै छथिन, नहि टोकै छथिन, नहि बजै छथिन, तऽ ओ बेटाके पुछलखिन बौआ की भेल, अहाँ एना किया सुतल छी? तहन बेटा कहलखिन जे आइ अहाँ हमरा साथे सत करू। कहलखिन अहाँके हम माय छी, हमरा साथे माय बेटामे की सत हेतै? तऽ कहलखिन नहि, आइ अहाँ हमरा सत करू, जे हम जे पूछब से जवाब देब। तऽ कहलखिन ठीक छै। सत केलथि। तहन फेर पुछलखिन बेटा मायसँ जे अहाँ हमरा ई कहू से हमर बाप के अइ, से हमरा गाममे बच्चासभ एना एना कहैए। ताहिपर कुमरव्रता कहलखिन से अहाँके बाप भगवान अइ। तऽ कहलखिन से हमरा हुनकासँ केना भेँट हैत? ताहिपर तखन कुमरव्रता कहलखिन से ठीक छै, यदि अहाँके हुनकासँ भेँट करऽके अइ तऽ रातिमे चौराहापर चलि जायब, गाममे गामक चौराहापर जा कऽ ओतय चलि जायब। निष्भाग रातिमे 12 बजे जखन भगवान सभके डोली निकलतै, तखन जखन भगवान सभ निकलै छथिन तऽ तखन अहाँ ओतय जा कऽ ठाढ़ भऽ जायब। भगवानके जे डोली निकलतै, रथ निकलतै, तऽ हुनकर अगिला पछिला रथ छोड़ि कऽ बिचला रथ जे रहत से भगवानके रथ रहत। ओ बिचला रथ अहाँ ओ रथ पकड़ि कऽ आ ठाढ़ भऽ जायब, अहाँके ओहि रथपर भगवान भेट जेता। ओ कहलखिन ठीक छै। जखन एकदम निष्भाग राति भऽ गेल तखन ओ जा कऽ चौराहापर अपन जा कऽ ठाढ़ भऽ गेलखिन आ इन्तजार करऽ लगलखिन कि आइ हम से भगवानके रथ एतै तऽ आइ भगवानसँ हम भेँट करब। तहिना निष्भाग राति जखन 12 बाजल तऽ भगवानके रथ निकलल। जहिना हुनका माय कहने रहनि तहिना अगिला रथ छोड़ि देलखिन, पछिलो रथ छोड़ि देलखिन आ बिचला रथके खुट्टी पकड़ि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। तहन भगवान देखलखिन तऽ भगवान कहलखिन से के छेँ? से सामने आ, के छी अहाँ, आउ सामने आउ। भगवान तऽ खैर चिन्हे गेलखिन जे ई हमरे पुत्र अइ, हमरे बेटा अइ। ओ भगवानके सामने आबिकऽ ठाढ़ भऽ गेलखिन। कहलखिन से अहाँ के छी, की चाही, किया एलहुँ हेँ? तऽ ओ तहन फेर भगवानके कहलखिन जे अहाँ हमरा साथे सत करू। फेर भगवान कहलखिन जे हम भगवान छी, अहाँ साथे हम सत की करू? तऽ कहलखिन नहि, सत करू तहन कहब। कहलखिन ठीक छै। ओतऽ फेर सत केलखिन। तहन भगवानके ओ कहै छथिन जे हमरा ई कहू से हमर बाप के अइ, से हमरा लोकसभ एना एना गाममे कहैए, से हमरा बड्ड खराप लगैए, से हमरा ई कहू से हमर बाप के अइ। तऽ भगवान तऽ चिन्हते रहथिन, ओ तऽ अपन पुत्रके चिन्ह गेलखिन। ताहिपर भगवान कहलखिन से अहाँके तऽ बाप हमही छी। तऽ कहलखिन अहाँ जे हमर बाप छी तहन हमरा लोकसभ एना एना कहैए, एहन एहन बात कहैए, हमरा सभ अनजनुआ जनमल कहैए, हमर मायके गारि होइए, हमरा मायके सभ बात किया कहैए? एहिके हमरा कोनो प्रमाण दिअ जे हम अहाँके पुत्र छी, जे लोकके विश्वास होइ जे हम अहाँके पुत्र छी, हम भगवानके बेटा छी। तहन भगवान कहलखिन से ठीक छै, से आइ हम अहाँके एकर प्रमाण दै छी। तहन भगवान अपन हाथसँ औँठी निकालि कऽ हुनका औँठी दऽ देलखिन आ हुनका कहलखिन आइसँ अहाँके नाम जितवाहन कुमर भेल। आइ अहाँ आइसँ अहाँ जितवाहन कुमरके नामसँ जानल जायब। अहाँके हम आइ वरदान दै छी जे आसिन मासमे अष्टमी तिथिके अन्हरिया पखमे जे अहाँके व्रत करत, जितवाहनके व्रत करत, तिनका सभके पुत्रके अहाँ रक्षा करबै। अहाँमे एते शक्ति रहत कि हुनका पुत्रके अहाँ रक्षा करबै, ककरो पुत्रके अकाल मृत्युसँ अहाँ बचा लेबै। जे सब जितिया करती तऽ तिनका सबके पुत्रके अकाल मृत्यु नहि हेतनि अहाँके व्रतके प्रभावसँ। से वरदान हुनका सेहो दऽ देलखिन भगवान आ कहलखिन जे आब लोक सबके अखन केना विश्वास हेतै, तऽ अहाँके जे हम औँठी देलहुँ हेँ ई औँठी लऽ कऽ जाउ आ गाँवमे जाकऽ देखियौ गऽ से एगोटाके ओतऽ जवान बेटा से मरि गेल छै, हुनका घरमे ओ लाश पड़ल छै आ ओतऽ कन्ना रोहट छै, से ई औँठी लऽ कऽ जाउ, हुनका ओतऽ जा कऽ ई औँठी अहाँ सटा देबै, ओ ओ हुनकर घरमे जे बेटा छै ओ जीवित भऽ जेतै। तहन लोकके विश्वास भऽ जेतै जे अहाँ भगवानके बेटा छी, अहाँ जितवाहन कुँवर छी। तहन भगवान ओतऽसँ चलि गेला। ओ अपन ओतऽसँ एलथि, गाम आबिकऽ देखलखिन तऽ ठीके एगोटाके घरमे जवान बेटा खतम भऽ गेल रहै, हुनका घरमे कन्ना रोहट होइत रहनि। ओतऽ आबिकऽ ओ कहलखिन से हम हिनका जिया देबै। ताहिपर लोकसभ कहलखिन फेर हुनका जे हइ ई अनजनुआ जनमल जनमल की बाजत, ई की बजैए से, हइ तू जो एतऽसँ, तू की जिया देबही, से तोरा कोन शक्ति छौ से तू जिया देबही? सभ हुनका अपन ओतऽसँ भगाबऽ लगलनि, केओ किछु बजनि, केओ किछु बजनि, सभ ललकारऽ लगलखिन। ताहिपर एकटा बूढ़ आदमी, वृद्ध आदमी रहथिन, ओ कहलखिन जे से अहाँसभ एना किया करै छियै? जे कखन कोन रूपमे के आबै छै से केओ जनै नहि छै, केओ बुझै नहि छै। से की पता कहूँ ई ठीकेमे जिया दै। ओ कहै छथिन आउ बौआ आउ, से आउ अहाँ अगर जिया सकै छियै तऽ जिया दियौ। तहन फेर ओ आबि कऽ औँठी सटा देलखिन। जहिना औँठी सटा देलखिन तहिना ओ अपन से जीब गेल। आब ओ उठि गेला, जीब कऽ उठि कऽ बैसि गेला। तहन सभके आश्चर्य भऽ गेलनि जे ई केना भऽ गेल, ई चमत्कार केना भऽ गेल। सभ हुनका पुछलखिन। तहन ओ कहलखिन से हम भगवानके बेटा छी, भगवान हमरा ई औँठी देलथि हेँ आ हमर नाम जितवाहन कुमर अइ। आ तहन ओ सभके कहलखिन जे जे सभ हमर व्रत करथिन तिनका सभके से पुत्रके हम अकाल मृत्युसँ बचा लेबनि, तिनका सभके पुत्रके हम रक्षा करबनि। से जे सभ जितियाके व्रत करती तिनका सभके पुत्रके हम रक्षा करबै। तऽ ताहि दिनसँ सभ गोटे जितियाके व्रत करऽ लगलखिन। ताहि दिन ई ताहि दिन ईसँ ई जितियाके व्रत होबऽ लागल। आ जितवाहन कुमर जे सब जितिया करै छथिन तिनका सबके पुत्रके रक्षा करै छथिन। तऽ ई छल जितवाहनके कथा, जितवाहन कुमरके कथा। आब दोसर कथा कहै छी जितियाके। जितियाके जे दोसर कथा होइए से चिल्होरिके आ सियारनीके होइए, गिदरनीके होइए। एकटा नदी रहै आ नदीके किनारे एकटा पाखरिके खूब बड़का गाछ रहै। ओहि पाखरिके निच्चा एकटा ओहि गाछमे धोधरि रहै जाहिमे एकटा सियारनी रहैत रहै आ पाखरिके गाछके ऊपर गाछपर से एकटा चिल्होरि अपन घोसला बना कऽ ओहिमे अपन ओ चिल्होरि रहैत रहै गाछपर ऊपरमे। ओ चिल्होरिके आ ओ सियारनीके दुनूमे दोस्ती रहै। आसिन मास आयल, जितियाके व्रत होबऽवला रहै। जितियाके व्रतके नहाय खाय दिन ओहि नदीपर गामके लोकसभ, गामके स्त्रीसभ नहाय लेल एलथि। ओसभ ओतऽ नहाय लेल जे एलथि सभ झिमनी पात तेल खैर लऽ कऽ ओतऽ नहाय लेल एलखिन। ओसभ नहा कऽ अपन सभगोटे तेल खैर चढ़ा कऽ आ ओतऽसँ अपन जितियाके उपास करऽ लेल आ सभ तेल खैर चढ़ा कऽ अपन जाइत रहथि घरपर। चिल्होरि आ सियारनी सभके देखलखिन। सभ अबैए गामसँ आओर सभ स्त्रीसभ नहा सोना कऽ तेल खैर चढ़ा कऽ आ जाइए। आब चिल्होरि आ सियारनी सोचलखिन जे ई सब की करैए से हिनका सबके जा कऽ पूछै छियनि से ई सब कथी करै छथिन, किया आइ सब गोटे गामसँ एलखिन हेँ, आइ तेल खर चढ़ा रहल छथिन, से कोन पाबनि पूजा कऽ रहल छथिन। ओ दुनू गोटा आबि कऽ आ गामक जे स्त्री सब रहए हुनका सबके पुछलखिन जे अहाँ सब ई की कऽ रहल छी, कनि हमरो कहू, हमरो सबके बताउ। ताहिपर गामक स्त्रीसभ कहलखिन जे हमसभ काल्हि जितियाके व्रत करब, जितियाके उपास करब, तऽ आइ नहाय खायके दिन छै, तऽ आइ लोक नहाइए, नदीपर आबिकऽ नहाइए आ तेल खर चढ़ाबैए आ घरपर जा कऽ माछ मड़ुआ लोक खाइए आइ। आ माछ मड़ुआ खा कऽ तहन रातिमे फेरसँ लोक औँठन करत आ तकर बाद से औँठन केला बाद लोक पान आ सुपारी खाइए आ काल्हि तहन सभ गोटेसँ हमसभ से व्रत करब, से ई जितियाके व्रत हमसभ कऽ रहल छी। ताहिपर हिनको सभके इच्छा भेलनि जे हमहूँ सभ जितियाके व्रत करब। चिल्हो कहलखिन से हमहूँ ई व्रत करब, से कनि अहाँसभ हमरो अहाँसभ हमरो कनि ई तेल खैर दऽ दिअ से हमहूँ नहा लै छी, हमहूँ तेल खैर चढ़ा लै छी। हुनकासँ अपन सामान तेल खैर सभचीज लऽ कऽ ओ अपन चिल्हो कहलखिन हमहूँ करब। ताहिपर सियारनी कहलखिन से हमहूँ करब। चिल्हो कहलखिन से नहि, अहाँ नहि करू, से अहाँसँ नहि हैत, से ई व्रत बड़ कठिन छै, अहाँ नहि करू, अहाँसँ नहि हैत, से ई व्रत बड़ कठिन छै, से अहाँ मांसाहारी छी, हम तऽ खैर शाकाहारी छी, हम तऽ केनाहितो कऽ लेब, से अहाँके भूखल नहि रहल हैत, से अहाँ नहि करू। सियारो कहलखिन, ओ सियारनी कहलखिन नहि, हम करबे करब, से हमहूँ करब, हमरो इच्छा अइ, हमहूँ करब। तऽ कहलखिन ठीक छै तऽ करू। तहन फेर अपन ओहो सब नहा लेलथि। ओ अपन तेल खैर ओहो सब हुनका स्त्री सबसँ, गामक स्त्री सबसँ माँगि कऽ दुनू गोटे तेल खैर लऽ रखने रहथिन। दुनू गोटे अपन तेल खैर चढ़ा कऽ अयलथि। अपन ओहो सब अपन जेना जेना ओ सब कहने रहथिन तेना तेना अपन पान खा लेलखिन रातिमे ओहो सब आ ओहो सब अपन से अपन व्रत रखलखिन। व्रत रखलखिन। फेर प्रात भेने गामके स्त्री सब अयलथि नहाय लेल, व्रत कयने रहथिन सब। फेर नहा सोना कऽ फेर अकुरी खीरा ओतऽ चढ़बैत रहथिन। फेर अपन चिल्हो सियारो अपन हुनका सबसँ केराके पात खीरा अकुरी लऽ कऽ ओहो अपन नहा सोना कऽ अपन हुनके सबसँ माँगि कऽ अपन चढ़ा देलखिन। जेना जेना गामके स्त्री सब, गामके लोकसब अपन व्रत केलथि तहिना तहिना अपन इहो सब अपन व्रत केलखिन। भरि दिन तऽ आब दुनू गोटाके बीत गेलनि। दिन भरि तऽ रहि गेली बिना पानिके। जखन राति भेल तखन आब चिल्हो सोचलथि जे बाहर जायब तऽ कतहु किछु खुआ जायत, से एहिठमन अपन गाछेपर चुपचाप अपन बैसल रहब, से आइ कतहु बाहर नहि जायब। ओ अपन जा कऽ चुपचाप गाछके ऊपरमे बैसि रहलखिन आ कहलखिन राति भरिके बात छै, राति कहुना बीत जायत तऽ फेर काल्हि तऽ पारन छैहे। सियारनी आब भूखसँ छटपटाए लगलखिन। हुनका आब नहि रहल होइन। ओ सोचलथि जे आब हमरा की खाउ, कखन खायब, खायके किछु ने किछु हुनका आब मोन होबऽ लगलनि। भूखसँ आब हुनका नहि रहि होइन। एहन संजोग जे ओही दिन एगो तेलीबाके बेटा मरि गेलनि। ओ रातिमे ओही नदी किनारे हुनका अपन से अपन ओ लऽ कऽ ओसभ अयलथि संस्कार करऽ लेल, जराबऽ लेल। ओसभ जखन आगि फूकलखिन, जराबऽ लगलखिन, तखने अपन खूब जोरके अपन वर्षा होबऽ लागल। आब ओसभ की जरेथिन, ओसभ सभ छोड़ि कऽ अपन चलि गेलखिन। आब ओ वर्षा होबऽ लागल तऽ आब केना लाशके जरैबतथिन, सभगोटे चलि गेलखिन। सियारो आ चिल्हो सभटा देखैत रहए। सियारो सोचलथि जे ई तऽ आब छोड़ि कऽ चलि गेल लाशके, ई तऽ जरल नहि छै, से इएह जाइ छी लऽ अबै छी। लेकिन फेर सोचलथि जे एखन जायब तऽ चिल्होके ऊपरमे से ओ जानि जेती, बुझि जेती। से पहिले देखै छियनि, ओ अगर सुति रहल हेथिन तहन जा कऽ से आनि लेब आ चुपे चापे खा लेब, से ककरो ई नहि कहबै से खा लेलहुँ हेँ। कहबै उपासो केलहुँ हेँ आ हम खा लेब चुपे चापे चोरा कऽ। ओ चिल्होके आवाज देलखिन तऽ ताहिपर चिल्हो कहलखिन से हँ हम जागल छी। ओ पुछलखिन से अहाँ जागल छी कि सुतल छी? तऽ ओ कहलखिन से हम जागलो छी, सुतलो छी, नगरक चरित्र लैतो छी। फेर कनी काल बाद फेर आवाज दऽ कऽ देखलखिन, फेर चिल्हो कहलखिन से हँ जागल छी। फेर कनी काल बाद फेर सियारो अपन चिल्होके आवाज देलखिन, तहन फेर चिल्हो अपन नहि किछु बजलखिन, अनठिया देलखिन। ओ चिल्होके शक भऽ गेलनि जे किछु नहि, आब हिनका नहि रहल जाइ छनि भूखसँ, ताहि लए से ई आब अपन कोनो खायके जोगारमे लागल छथिन। तहन ओकरा हुनका लगलनि सियारोके जे आब चलू, आब ई चिल्हो झाइ सुति रहला, आब जा कऽ हम से आनि लै छी। ओ अपन गेलथि आगिके मिझा कऽ अपन आ अपन कोरि कऽ ओतयसँ ओ अपन तेलीबाके बेटाके ओ लाशके उठा कऽ आनि लेलखिन। पहिले तऽ ओतय खा लेलखिन भरि इच्छा आ फेर ओतय उठा कऽ ओ आनि कऽ धोधरिमे राखि लेलखिन आ अपन बैसि कऽ भरि राति अपन ओ खाए लगली। ओ जे खाइत रहथिन, करकर करकर आवाज जे कुटकुटबैत रहथिन हाड़ मांस सब, तऽ ऊपरमे चिल्हो सुनि गेलखिन। ओ सुनैत रहथिन सबटा, ओ तऽ बुझिते रहथिन। ओ कहबो केलखिन जे ई कथीके आवाज अबैए, की एना कुटकुटबै छी? ताहिपर सियारो कहलखिन जे नहि किछु उपास कयने छी ने, से देह हाथ बड़ दुखाइए, भरि दिनके सहल छी, से नीन्द नहि होइए, से एहि करोटसँ एहि करोट जे घूमै छी से देहसभ कटकटाइए, देहसभ टूटैए, से देहसभ फूटैए, तकर आवाज छै। तऽ कहलखिन अच्छा। खैर चिल्हो तऽ सभटा बुझिए गेलखिन। फेर प्रात भेने जखन गामके लोकसभ फेर अयलथि, फेर नहाय नहाय ओतय नदी तटपर फेर चिल्हो अपन गेलथि, सियारो सेहो गेलथि, इहो दुनू अपन गेलथि नहाय लेल। तऽ गामके लोकसभ ताहिपर कहबो केलखिन चिल्होके से अहाँके मुँह तऽ एकदम सूखल लागैए, बुझाइए जे अहाँ उपास कयने छी, लेकिन हिनका देखि कऽ तऽ बुझाइ नहि छनि जे ई उपास कयने छथिन। हिनकर तऽ मुँह देखि कऽ लागै छनि जे ई तऽ अपन खूब हरियर हरियाएल छथिन, खूब खेने पीने छथिन, हिनका तऽ बुझाइते नहि छनि जे उपास कयने छथिन। सियारो कहलखिन नहि, हमहूँ उपास कयने छी, से हमहूँ कयने छी। से तहन फेर अपन ओहो सब अपन नहा लेलथि चिल्हो सियारो। फेर हुनके सबसँ अपन खीरा औकरी माँगि कऽ फेर अपन चढ़ा देलखिन। ओतऽसँ आबि कऽ अपन ओहो सब पारन केलथि। तऽ चिल्होके तऽ व्रत पूरा भऽ गेलनि खूब नीकसँ। ओ अपन खूब नियम निष्ठासँ अपन ओ अपन व्रत पूरा कऽ लेलखिन आ सियारो तऽ अपन व्रत भगन कऽ लेलखिन। ओ तऽ अपन व्रतो कऽ लेलखिन। देखसीसँ आ अपन राखिओ लेलखिन व्रत आ खाओ लेलखिन बीचमे। ताहि लए लोक कहैए जे जल्दी कोनो व्रत नहि करी, नहि उठाबी, बहुत सोचि समझि कऽ तहन कोनो व्रत उठाबी। आ जितिया व्रत बहुत कठिन होइए, से ई तऽ एकदम जखन अहाँके लागए कि हम ई कऽ सकै छी तखने उठायब, नहि तऽ ई व्रत जल्दी नहि उठाबैए लोक, व्रत भगन नहि करऽके चाही। दिन बीतैत गेल, किछु समय बाद चिल्हो सियारो मरि गेलखिन। मरऽसँ पहिले ओसभ से दुनू गोटा वरदान मङ्गने रहथिन जे चिल्हो कहलखिन जे हम राजा कोखिमे होइ आ हमर बियाह मन्त्रीसँ हुए, आ सियारो कहलखिन जे हमहूँ राजा कोखिमे होइ आ हमर बियाह राजेसँ हुए। आ चिल्हो इहो अपन वरदान मङ्गने रहथिन जे हम आब जे जन्म लेब तऽ हमरा एहि जन्मके बात अगिला जन्ममे स्मरण रहए, से हमरा सभटा याद रहए। तहिना हुनका अगिला जन्ममे सभटा स्मरण रहनि, चिल्होके चिल्होरिके सभटा याद रहनि। ओसभ जखन मरि गेली तखन फेर ओसभ जखन दोसर जन्म लेलखिन तऽ राजाके कोखिमे जन्म लेलखिन, दुनू बहिन बनि गेलखिन। दुनू बहिनी एके राजाके घरमे जन्म लेलखिन। दुनू बहिन, एक बहिनके नाम पड़ल शीलावती आ एक बहिनके नाम पड़ल कर्पूरावती। जे चिल्हो रहनि हुनकर नाम पड़लनि शीलावती आ जे सियारो रहनि हुनकर नाम पड़लनि कर्पूरावती। दुनू बहिन पैघ भेली, दुनूके राजा बियाह कऽ देलखिन। कर्पूरावतीके बियाह भेल अपन राजासँ आ शीलावतीके बियाह भऽ गेल अपन ओही गाँवमे ओहिठमन मन्त्रीसँ, हुनके मन्त्रीसँ। दुनू बहिनीके बियाह दान भऽ गेल, दुनू सासुर रहऽ लगलखिन। फेर किछु दिन बाद दुनू बहिनके बेटा भेलनि। शीलावतीके जे बेटा भेलनि तऽ हुनकर बेटा बड़ सुन्दर भेलनि, जीब गेलखिन। लेकिन कर्पूरावतीके जे बेटा भेलनि हुनकर बेटा मरि गेलखिन, नहि बचलखिन। फेर किछु दिन बाद फेर शीलावतीके बेटा भेलनि, फेर हुनकर बेटा जीब गेलखिन। कर्पूरावतीके जे बेटा भेलनि से फेर मरि गेलनि। अहिना होइत होइत शीलावतीके 7टा पुत्र भेलनि, 7टा बेटा भेलनि, सातो बेटा जीब गेलखिन आ कर्पूरावतीके 7टा बेटा भेलनि, सातो बेटा मरि गेलनि। आब तऽ कर्पूरावती सोचलखिन जे हमर बहिन 7टा बेटा भेलनि हुनका तऽ सातो बेटा हुनकर जीबैत छै आ हमर 7टा बेटा भेल, हमरा सातो सन्तान हमर मरि गेल, से हमर बहिनके देखियौ से हुनकर सातो बेटा जीबैत छनि। कर्पूरावतीके जे अपना बेटा नहि रहनि तऽ ओ सोचथिन जे हमर बहिनोके, ओ बहिनोके बेटाके नहि देखऽ चाहथिन, हुनका अपना जे सन्तान नहि रहनि तऽ ओ बहिनोके बेटा सोचथिन जे मरि जाय। आइ काल्हि लोकके होइते छै ने जे लोक दोसरके अपन जे खराप रहै छै तऽ सोचै छै जे दोसरोके खराप भऽ जाय। आइ काल्हिके लोकसभ दोसरके नीक नहि देखऽ चाहै छै। तऽ तहिना हुनको अपना जे बेटा नहि रहनि ओ अपन बहिनोके बेटा देखि कऽ खुश नहि रहथिन, ओ दुष्ट आत्माके लोक रहथिन। कर्पूरावतीके जे पति रहथिन राजा से बड्ड नीक लोक रहथिन। कर्पूरावती एक दिन अपन जा कऽ चुपे चापे सुति रहलखिन। राजा अपन पुछलकनि हुनका जे किया भेल, किया अहाँ एना सुतल छी? तऽ ओ कहलखिन राजाके जे आइ अहाँ सत करू। कहलखिन हम अहाँसँ की सत करू? कहलखिन नहि सत करू। तहन कहलखिन ठीक छै, सत केलथि। तखन कर्पूरावती राजाके कहलखिन जे हमर बहिनके 7 गो बेटा अइ, सातो बेटाके से अहाँ मारिकऽ आ ओकर कोढ़ करेज आनिकऽ दिअ। राजा नीक लोक रहथिन। राजा कहलखिन से आहा, ई केहन बात अहाँ बजै छी, से ई तऽ अन्याय छै, एहन बात केना बजलहुँ अहाँ? कहलखिन से नहि, हमरा हमर बहिनके बेटाके से मारिकऽ आ कोढ़ करेज आनिकऽ दिअ। ओ अपन सत केने रहथिन राजा साहेब। ओ अपन हारि कऽ आब आब की करथिन। ओ सोचलथि जे आब तऽ हम सत केने छी, से हमरा तऽ करहे पड़त। तहन कहलखिन से ठीक छै, से हम अहाँके से अहाँके बहिनके बेटाके से हम ठीक छै से मारि कऽ कोढ़ करेज आनि कऽ दै छी। एहन संजोग से फेर जितियाके दिन रहै। शीलावती अपन जितियाके उपास केने रहथिन। राजा अपन शीलावतीके बेटाके सातो भाइके बजा कऽ हुनका मरबा कऽ आ कर्पूरावती लग दऽ देलखिन, पठा देलखिन। कर्पूरावती अपन ओ देख कऽ खूब अपन प्रसन्न भऽ गेलखिन, खूब खुश भऽ गेलखिन। ओ सातो भाइके मूड़ीके से उठा कऽ अपन एक एकटा चङ्गेरामे धऽ कऽ आ सजा कऽ लाल कपड़ासँ चङ्गेराके झाँपि तोपि कऽ आ बहिन ओतऽ पठबा देलखिन आ कहलखिन से जाउ हमरा बहिन ओतऽ दऽ देबै आ कहबै से अहाँके बहिन ओतऽसँ भार आयल। सातो चङ्गेरा शिलावती ओतऽ पहुँचल आ हुनका कहल कहल गेलनि, दासी सब कहलखिन से अहाँके बहिन पठा पठा देलखिन हेँ, से अहाँके बहिन ओतऽसँ भार आयल। शिलावती अपन पुतहु सबके कहलखिन से सातो पुतहुके आउ आ सातो गोटा से ई चङ्गेरा लऽ कऽ आ भगवती गोसाई आगू राखि आउ। आ जात हम नहि कहब ताबेत अहाँसभ ई चङ्गेरा नहि खोलब। तहिना अपन सातो पुतहु अपन सातो चङ्गेरा उठा कऽ गोसाँइ आगू राखि एलखिन। ओ अपन जितिया व्रत पूरा कऽ लेलखिन शीलावती। प्रात भिने जखन पारन दिन रहए तऽ फेर अपन नहा सोना कऽ नैवेद्य दऽ देलखिन, खीरा उखरी चढ़ा देलखिन आ बेटाके इन्तजार करऽ लगलखिन। सातो भाइ ओ व्रत ओतऽ रहथिन व्रत केने तऽ हुनका बेटाके किया किछु हेतनि। सातो भाइ अपन घोड़ा चढ़ल भोरे भोरे अपन आबि गेलखिन घरपर। सातोके देख कऽ फेरो शीलावती अपन सातो पुत्रके देख कऽ खुश भऽ गेलखिन। पुछलखिन से अहाँसभ कतऽ रहि गेल छलहुँ हेँ, से एतेक लेट किया भऽ गेल? कहलखिन से हमसभ शिकार खेलऽ चलि गेल छलहुँ हेँ, से दूर चलि गेल छलहुँ हेँ, से आबऽमे देरी भऽ गेल। कहलखिन अच्छा कोनो बात नहि। जखन सातो भाइ आबि गेल तखन शीलावती कहलखिन पुतहुके से जाउ आब अहाँ सब चङ्गेरा खोलू। तहन सब अपन अपन चङ्गेरा खोललखिन, सातो चङ्गेरा खोललखिन तऽ ओ जे सिर रहनि सातो पुत्रके से सब नारियल बनि गेल रहै, सबटा नारियल बनि गेल रहै। तहन फेर ओ नारियल फोड़ि कऽ आ सभके अपन ओ प्रसाद देलखिन, सभगोटे प्रसाद खेलथि। आब जखन कर्पूरावतीके खबर भऽ गेलनि जे हमर बहिनके बेटा सभ जीविते छनि, हुनका सभके किछु नहि भेलै, तऽ हुनका आब ई सुनि कऽ, ई खबर सुनि कऽ बहुत फेर क्रोध भेलनि, बहुत दुखी भेल जे एना केना भऽ गेल, ओसभ मरलाके बादो केना जीविते रहि गेल। फेर ओ अपन कहलखिन राजाके से हमर बहिनके बेटा सबके जाउ से नोत दऽ कऽ आउ, बजा कऽ लऽ कऽ आउ, से आइ हम सबके बजा कऽ आ जहर खुआ देब। फेर अपन राजा नोत दऽ कऽ अपन बजबेलखिन, अपन हुनका सबके सातो भाइके बजा कऽ फेर अपन कर्पूरावती ओहि दिन सबके जहर खुआ देलखिन। सभ भाइ जहर खा लेलखिन, लेकिन हुनका लेल ओ जहर अमृत भऽ गेल। ओ जहर खेलाके बादो सातो भाइके किछु नहि भेल, सातो भाइ जीब गेल, सातो भाइ ओतऽसँ अपन आबि गेल खा पी कऽ। तकर बाद फेर आब कर्पूरावती सोचलखिन जे ई तऽ जहरोसँ नहि हिनका सभके किछु असर भेलनि। तहन सोचलथि जे आब एहन कोनो उपाय करै छी से आब ई सभ मरि जेता। फेर राजाके कहलखिन से फेर जाउ हुनका सबके बजा कऽ लऽ कऽ आउ, नोत दऽ कऽ आउ, से आइ हिनका सबके घर नहि जाय देबनि, खुआ पिया कऽ एतै सुता कऽ एतै जरा देबनि। फेर राजा अपन नोत देलखिन। फेर सातो भाइ अपन आयल मौसी ओतऽ, फेर अपन खा पी कऽ आ तहन आबऽ लगलथि तऽ कहलखिन नहि आइ अहाँ सब एतै सुतू, एहिठाम सुति रहू, से आइ अहाँ सब घर नहि जाउ। तहिना अपन कहलखिन सातो भाइ ठीक छै से सुति रहै छी। सातोके ओछानि बिछानि कऽ देलखिन, सुता देलखिन आ रातिमे से चारू तरफसँ ओसभ जे सुतल रहथिन जारनि सभ धऽ कऽ गोइठा सभ धऽ कऽ आगि फूकि देलखिन। सातो भाइके जराबऽ लेल आगि लगा देलखिन आ जाकऽ कर्पूरावती छोड़ि देलखिन आगि लगा कऽ जाकऽ आ छोड़ि देलखिन जरऽ लेल सातो भाइके आ सुति रहलखिन। फेर प्रात भेने सातो भाइके किछु नहि भेलनि। हुनका सभके आगिओसँ उबरि गेलखिन, किछु नहि भेलनि आ राम राम कऽ कऽ सातो भाइ फेर उठला, घर अयला। आब तऽ हिनकर क्रोधके कोनो सीमा नहि रहलनि। आब कर्पूरावती सोचि लेलखिन जे नहि, ई हमर बहिनके से कोनो ने कोनो चाल अइ। ई जरूर हमर बहिन किछु जनैए, ई किछु तऽ जनैए, कोनो जोग टोङ करैए, तैँ एकर बेटाके किछु नहि होइ छै। से हिनका सभके मरबेलियनि तखनो जीब गेलै, जहर देलियनि तैयो नहि किछु असर भेल आ जरा देलियै तैयो ईसभ जीब गेला। से हमर बहिन डाइन अइ, हमर बहिन किछु ने किछु जोग टोन करैए, तैँ हमर सभटा बेटा मरि गेल आ एकर सातो बेटा जीबैए। आब ओ अपन बहिनेके डाइन कहऽ लगलखिन। दुनू बहिनमे झगड़ा होबऽ लगलनि। फेर ओ पर पंचैती बैसल, पंचैती भेल। आब दुनू बहिनके ओतऽ से बजायल गेल पंचैतीमे। शीलावतीके बेटा सब कहलखिन से माय अहाँ नहि जाउ, से हम सातो भाय जाइ छी। शीलावती कहलखिन से नहि बौआ, से हम जे बुझबै से अहाँ थोड़े बुझबै, से अहाँ सब नहि जाउ, से हम अपने जायब ई पंचैतीमे। तहन फेर शीलावती, कर्पूरावती, राजा सब गोटा ओतऽ एलथि, ओतऽ बैसलथि। नीचा पंच, ऊपर परमेश्वर। हुनका सबसँ सब चीज पूछल गेलनि, सब चीज कहलखिन। कर्पूरावती सब कहलखिन जे हमर बहिन एहन एहन अइ, से एहन डाइन अइ, ई किछु जनैए, से हमर बेटा सबके मरबा दैए, हमर सन्तानके मरबा देलक आ हिनकर बेटाके किछु नहि होइ छनि, से हिनकर सातो बेटा जीबै छथिन, से हिनकर अपन बेटाके किछु नहि होइए, से ई अपन से हमर बहिन किछु ने किछु जनैए, ई डाइन अइ। ताहिपर फेर शीलावती कहलखिन से ठीक छै, से के डाइन छै, कि हम डाइन छी कि की छी, से आइ एतऽ से सबके पता चलि जेतै, आइ एकर फैसला भऽ जेतै। शीलावती कहलखिन पंच सबके से हमरा दुनू बहिनके से दूटा खरिका आनि कऽ दिअ आ हम दुनू बहिन दाँत खोधब। दुनू बहिन दाँत खोधलखिन। शीलावतीके तऽ सभटा पूर्व जन्मके सभटा याद रहनि, हुनका सभटा स्मरण रहनि जे ओ अपन जितियाके व्रत कयने रहथिन, तऽ हुनका ओही प्रभावसँ अपन हुनकर पुत्र सभके किछु नहि होइ छनि आ सियारो अपन व्रत भगन कयने रहथिन, तऽ हुनका बेटाके ताहि दुआरे से मरि गेलनि, नहि बचलनि। हुनका तऽ सभटा याद रहनि। जखन ओ दाँत खोधलखिन तऽ ओ जे सियारो अपन जे रहथिन, कर्पूरावती जे रहथिन, हुनका दाँतमे सँ ओ हाड़ मांस सब जे खेने रहथिन व्रत कऽ कऽ से खसलनि आ शीलावतीके दाँतसँ ओ जे पान खेने रहथिन, पान सुपारी खा कऽ जे व्रत केने रहथिन, से पानके से टुकड़ी खसल। तखन कहलखिन से देखू, से हम डाइन नहि छी, पूर्व जन्ममे हम चिल्होरि छलहुँ, ई सियार छलखिन, ई सियारनी छलखिन। हम दुनू गोटा जितियाके व्रत कयने रही। हम तऽ व्रत कऽ लेलहुँ, ई व्रत भगन कऽ लेने छलखिन, ताहिसँ हिनकर पुत्र सभके से मृत्यु भऽ गेलनि आ हम अपन व्रत कयने रही, ताहि दुआरे से हमर बेटा सब जीब गेल। हमर बेटा सबके से किछु नहि होइए, से ई जितिया जितवाहन हमर बेटा सबके रक्षा करै छथिन। कर्पूरावती तैयो नहि मानलखिन, कहलखिन से नहि, हम ई बात नहि मानै छियै। तखन फेर कहलखिन से ठीक छै, तहन दुनू गोटा आब से परीक्षा दियौ, तखन से ई साबित भऽ जायत जे अहाँ व्रत भगन कयने छी। से तखन पंच सब अपन दुनू गोटाके परीक्षा लेलखिन। बड़का चूल्हापर कड़ाही राखल गेल। चूल्हा पजारि कऽ ओहि कड़ाहीमे तेल करका कऽ खूब खौला कऽ राखि देलखिन आ ओहि तेल खौलैत तेलमे पहिले कहलखिन शीलावतीके से अहाँ जाउ। शीलावती ओहि तेलमे गेलथि। हुनका किछु नहि भेलनि। ओ अपन तेलमे सँ बाहर निकलि कऽ आबि गेली। जखन कर्पूरावती गेली, हुनका जखन कहलखिन से आब अहाँ जाउ, जखन कर्पूरावती गेली ओ तऽ अपन व्रत भगन कयने रहथिन, ओ अपन जरि कऽ ओहिठमन भस्म भऽ गेली। तऽ इएह छल दोसर कथा जितियाके, चिल्होरि आ सियारोके कथा। तऽ सियारो जे व्रत भगन कयने रहथिन हुनका ओहिके प्रभावसँ हुनकर पुत्र सभके से मृत्यु भऽ गेलनि आ चिल्हो जे चिल्होरि जे रहथिन, शीलावती जे रहथिन से तऽ जितिया कयने रहथिन, खरजितिया कयने रहथिन, ताहि दुआरे से हुनकर सातो भाय सातो बेटा के किछु नहि भेलनि आ सातो पुत्र हुनकर से जीबैत रहलनि। हुनका सातो पुत्रके जितवाहन कुंवर रक्षा केलखिन। तऽ जहिना जहिना हुनकर सातो बेटाके रक्षा केलखिन तहिना जे सब जितिया करैए तिनका सबके पुत्रके जितवाहन कुंवर रक्षा करै छथिन आ ताहि लेल सब अपन पुत्रके लेल से ई जितियाके व्रत करैए। जतेक गोटा हमर कथा सुनलहुँ हेँ सभ गोटेसँ अनुरोध अइ जे ई चैनल सब्सक्राइब कऽ लेब। अहाँ सभके ई चैनलपर सभ व्रतके कथा भेटत। आगाँ अहाँ सभ एहि चैनलपर सभ कथा सुनि सकै छी। आशा करै छी जे अहाँ सभके कथा नीक लागल हैत। धन्यवाद।